हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। नमस्कार, सादर प्रणाम। यौ माँ, ई दंतक कथा ये, 9 दिन के तेसर कथा ये दंत के कथा। महादेव के जहन बियाह भऽ गेलनि हँ तऽ गौरी के लऽ कऽ कोबर घर गेलखिन हँ। कोबर घर जे गेलखिन हँ तऽ कोबर में देखलखिन हँ बाघ लिखल छनि। ओ नजर पड़ि गेलनि महादेव के। महादेव की केलखिन हँ, बाघ में प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन हँ। बाघ हुरहर मचाबऽ लागल। हुरहर जहन मचाबऽ लागल आ की केलखिन हँ, मनाइने के घोटि गेलखिन हँ। गे my गे my गे, सौंसे हल्ला होबऽ लागल, मनाइन कहाँ छथिन, मनाइन कहाँ छथिन। हे महादेव, हे महादेव, गौरी बेचैन भऽ गेलखिन हँ। हे महादेव, ई अहाँ की केलहुँ? तऽ कहलखिन कोबर में बाघ लिखल आ के कहलखिन बाघ कहीं कोबर में लिखल जाइ छनि, ई माता के सवारी छनि। की केलखिन फेर जहन दानी दिगम्बर के, भोलेनाथ के, अढ़रदानी के जहन गौरी बड़ निहोरा भांति केलखिन हँ कि पट से बाघ के शांत कऽ देलखिन हँ। बाघ अंतर्ध्यान भऽ गेलखिन हँ आ मनाइन आबि गेलखिन हँ। तब आब तऽ मनाइन आबि गेलखिन हँ। कहलखिन गे माय, तो कतऽ चलि गेल छलै? कहलखिन बड औंघी लागल छलै, हम चलि गेल छलहुँ हँ सुतऽ लए। महादेव कहलखिन कि बड बढ़िआँ। आब भोर भेल, सब लोग कहलखिन चलू महुआ करू। महादेव के महुआ करला बैसलखिन। खीर, खोआ, मलाई, लड्डू, केरा सबटा लऽ कऽ देलखिन मनाइन जे महादेव महुआ करथिन। तऽ मनाइन के नजर में सब चीज खीर, पेड़ा, लड्डू, केरा सब रहनि। आ दोसर लोक सब जे एलखिन तऽ सब देख छथिन भांग गोला, भांग सबके गोला, दूध भऽ गेल से की कहै छै भांग घोरल, भांग के गोला मिठाई सब भऽ गेल, आँख धथुर सब भऽ गेल। ओ सब एलखिन, मनाइन अहाँ ई की केलहुँ? गे दाइ गे दाइ गे, जमा के लोक खीर की कहै छै खोआ मलाई सब दै छै महुआ करल, अहाँ देने छी आँख धथुर। कहै छथिन ये कहाँ छी आँख धथुर? ये मनाइन अहाँ केहन बात बजै छी? आ महादेव बाबा के बड मोन लगनि, बड मजाक में मोन लगनि जे मनाइन के पेरथिन जे आ मनाइन के जे दुख देथिन हुनका बड मोन लगनि। फेर की केलखिन महादेव के बड निहोरा भांति गौरी कहलखिन कि जे हमरा माय के कथिला नाम हंसी करबै छी अपने, ई नहि हम नाम हंसी करब, हमरा माय के सब खीर सब भऽ जाउ। फेर खीर सब भऽ गेलखिन, महुअक भऽ गेल, महुअक भऽ गेल। तब काल्हि प्रात हुनकर विदाई हेतनि। विदाई हेतनि तऽ मनाइन तऽ रहथिन, बड्ड चीज देलखिन, चीज के कोन कमी रहनि, जान पुरने के बास रहनि घर में, चीज के कोन कमी छै। मारि भाड़ा बर्तन फुलहा के तोसक तकिया ओछाइन बिछाइन रजा गदाइ जतेक जे रहनि भार दौड़ लड्डू मिठाई सब। महादेव देखले तऽ बाप रे बाप, एते सामान हम कतऽ धरब? ई सामान सबके जते भाड़ा बर्तन रहनि सबके टरिया मलिया बना देलखिन। जते गद्दा तोसक सब रहथिन सबके मृग छाल बाघ छाल बना देलखिन। जते मिठाई लड्डू सब रहनि दही के चून बना देलखिन, लड्डू मिठाई के गोबर करसी बना देलखिन। आब तऽ जहन विदा भऽ कऽ आगा आगा महादेव नंदी पर, पाछा पाछा डोली में गौरी, तै के पाछा भार दौड़। लोक सब देखै छनि तऽ कहै छै गे दाई गे मनाइनी की केलखिन हँ, देखियौ ने आइ माय नगरक रीत, आ गौरा दाई के भार जाइ छनि एकोटा नहि बीत। गे मायो गे, ई सब चून छै, गोबर करसी छै, एकोटा किछु नहि छै, मृगक छाल छै, बाघ के छाल छै, इहे देलखिन हँ मनाइन। बाप रे बाप, केना मनाइन ई देलखिन हँ, एहन सुन्दर बेटी के एहन चीज देलखिन हँ। सब गाम के लोक देखते के हँसनि, मुँह चमकबनि, आ मनाइन के ई बात पते नहि। तखन महादेव गेलखिन हँ घर, घर जाकऽ हुनकर कोबर मारऽ भेलनि हँ गौरी के कैलाश पर गेलखिन हँ, अपना घर गेलखिन हँ। एहि वीडियो में एतबे ये। ई वीडियो अपने महादेव के चौल आ दंतक कथा नीक लागल हैत। 9 दिन के ई लास्ट कथा छल, 9 दिन के, 9 दिन के तेसर कथा छलै। आब काल्हि खन हैत 10म कथा। 10म कथा सुनब जे महादेव की की क्रिया केने छथिन, की की करै छथिन चरित्र महादेव के। काल्हि खन हेतनि कार्तिक के जन्म, 10म कथा में गणेशक जन्म, और 2टा कथा छनि से काल्हि खन ओ सुनब। एहि वीडियो में एतबे। के हमर कथा केहन लागल से हमरा चैनल पर सब्सक्राइब जरूर करब, हमरा चैनल के कमेंट जरूर करब। जय मिथिला, जय भोला बाबा।